केना कऽ कऽ छौड़ीके लऽ गेलियै की कहतै कहलकै से हमरा बेटीके मन खराब है ओहि दिन पुछलियै तऽ कहलकै बड़ है जकरा से छोड़ के हम चल जेबै माइनो नहीं समझब आगे तू के चंदा के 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 तू केना चल ली गे चल बड़ जिद रहली है कहली चंदा के दीदी से भेंट करबी दीदी हम कहली कि नहीं जाऊ ना बड़ जिद रहली कर कते मोटा गेले छौरी मोटा गेले हां कोन खिचड़ी पकावे लागी लेली ओकरा देखे ना आब तऽ आब तऽ घर छोड़ के बाहर आ जाबे ने करबै आब झरो फिरबी तऽ पानिए में आब मतलब आ उ बुझी कि घर में नहीं मरदा बा, लेकिन हम छी घरे में दीदी जैकेट निकाल जैकेट निकाल लो एक एगो फ्रेम में चाहिए घर से निकल जा कोन जात लगै छै से चला के आप दोसर चीज काम करे वाला आदमी काम की जो घर नहीं रहो तो घर ही रहिए के हम चल हम जल्दी है होते यहाँ घरे छियै हम नुकाल चलिया दीदी कौन चीज जीजा नहीं घरे आप अपना आइए जे लिए अहाँके दीदी चाहे कोई चाहे अहाँके माय जनबो करतै आराम से अब हो गेल अपने क्यों प्यार किया आप कहो ना आई लगे प्यार सूझी है कि ना यहाँ के दीदी जानत ना यहाँ के मतारी जानत ना यहाँ गांव के लोग जानत आ दोनों का यही रोमांस करो कहना करू ना बैठ बैठना बैठना हाँ बैठू ना अरे पहलवान के जांग है और कमजोर आदमी के जांग नहीं कोनो हमरा सुनवाई नहीं होय से कमजोर छी आब कहो अपना सबके प्लान सक्सेसफुल भऽ गेल एक दोसर में पूरे खो गेल छी तनी मनी बतियाए के हल्का हल्का एने हंसिए लगे छै एक्शन आँख तो जेना बुझाय छै सीधे जेना दिल पर जे भुआर करिए से गजब लगे कथी बात करिए कथी होइए जा ए, का का का, का कुछ ई घर के धर्म से है सॉरी हमरा तक क्या ये मरे ले कथी दुनु सारा सारा बोल कर चली गया ए, का- लगिया के हाँ हाँ मैया रख छी त हमरा देखिए देखिए यहाँ आ देखी कते नीक छलै हां रेडी एक्शन ये अहाँ नहि रहै छी तऽ हमरा नहि बढ़िआँ लगैत रहै अकेले दूध तोरी के अहाँ तऽ बाते ने बुझै छियै हँ नाचे देलियै ई पिकअप छलै पिकअप जा कोन डायलॉग छलै हमरा हमर नहीं रहे तऽ हमरा जाय एक्शन हमर नहीं रहे जे हमरा जाय के मने नहीं करी हे कटि गेलै फेर ई बैठक ही ना कथी डायलॉग छलै हमर नहीं रहे सिक्कियो सब निंघटि गेलै सिक्कियो वाला नहि अबै छै उजरा सिक्की लेतियै माये हाँ कट नहीं भेलो घर घरे में बाजता ए नयका कपड़ा के बात छेड़ दियो नयका कपड़ा के कदी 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 घरे में फोन करता ना फोन कर दी हाथ फोन कर लेल कि उ मोबाइल लऽ के आउ। माये हाँ एगो बात मालूम हो नहि जीजा अभी हो जीजा अबैया हाँ आगे कनिके दिन तऽ अयला भऽ गेली आब चटे चटे कथी करऽ अबै छै घर छोड़ि कऽ अभी अपना से से भेंट घाट करे ला आ केओ कते खुश भऽ जाइ छै आब अबै छै तऽ कभी ओकरा लड़का खोज के बियाह करेला इहे बात ओकरा कथी भेलू गे रे नहीं जानै छी छोटको छोटको बात लागी बाप के तेना रावण लेखा पिता जाय सीधे नाके पर तेना पीत रहे है फेर कथू केलकिए से फेर ओ अमरबा खाद लागी ढोआ मंगल के हाँ। के सबके झाड़ि के अब एक कोई के बात कहते ओहि लागी सब बात सुने है केना सुधरते था नहीं है हमरा तऽ आब बड टेंशन भऽ गेल घर के लागी कथी होइ है नहीं होइ है की फुराई है नहीं फुराई बपैया के कोनो समझे में नहीं अभी तू ओहि सबके टेंशन कर चल हम खाए लागे दै छी गोरा धो ना कट सन होएगा चप्पल सुन बा ये बहुत सारी होई त लूना पूरा वो आला, चप्पल धो ना दिया ये कहाँ आले, आले, ये ये एना कर उठा हो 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 गे माई गे हो बुढ़वा हो चला बदला कमी चला हो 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 भूत लागे हो कुछ देख ले हो धामी के बजे ना हाथ पकड़ा हो धामी के हो हो रुक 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 हो कोन गामे घर हो हो हमरा बाल हमर हमरा तू तो बध लगा दे बा हाय अब फू कथी ये ये भूत पकड़ ले ले धामी के बजा अरे ले वो नहीं कहै छै कथी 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 सास नहि चलै छौ सास नहि कत एक्शन रे रे सर आँख में उ कथी कोढ़े फूट गेल ओना रोड पर खार होय है बाप के जिम्मेदारी चली हो मारे लगबू तो कौन बाव काम है तू से कहता पर बेटा गाड़ी पर जत्ते होय ऐ तत्ते सार गाड़ी के पर चुतरा में बाबा सिर भ जाता है हाँ। आँख में भकंदर भ जाता है सार के सब केस उड़ जाता है नाक जब फलकल से चोटक जाता है है देख देख सामने में हमरा बेटा के मारे छै कह दे छी मुँह तोड़ देब हमरा दूरा दे हमरा गाड़ी पर में ये सार के बेटा तोरी ता चली दे कह दे छी उठा सार उड़ी कोड़ दे। हाय चला ले चला ले अच्छा रे अच्छा सार के अच्छा देखा कथी भेलौ सार के खाइए जब हम हो काका हो देखो ता हाँ, कथी कुछो भेलौ रे? न के बेटा के कमाल देखो ता कथी- कथी भेलौ? हो कुछो न भेली पहले बात सुन ला हाँ, हाँ, आई, बोल। तब तू कुछो कहिया हाँ, बोल, हमर बोल, माई चली दूरा बाहिर अच्छा। ले छोरा के कहां गर्दा पड़ गेली त हमरा मतारी के पर बोले कहे हमरा मतारी के जेहन से कहै छै हम अच्छा। दू सौ बेटा मार देले रे बूढ़ बिरदा छै त कुछो त हमरा कहे के चाही ना हाँ, हाँ, हाँ। दौड़ते दौड़ते जाके अपना मतारी के बजा के लेलकै एकरो मतारी में हाथ उतरी बात रे ना बुझै कोरी बा तोरा सार खानदान तोहर मतारी थोथोर ए कनिया है देखो केहन आदमी छा केहन आदमी है छियै बेटा के संस्कार नहि दै छा भरपूर देने छियै सब जली है सार सब जली देखो हमरा एने। से ए तोहर बेटा हमरा ढाका खोल दे चल लगा कहता देखी ये ठीक बात है हम ढेका ए। खोलबै हाँ ये ठीक बात है ओए छौरा लागी हल्ला हाँ। होइ छै देखता जाओ पूजा पाठ कर बियाह करे अब अच्छा लो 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 लू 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 जाओ कोनो बात नहीं ए त पिया नहाबा कनका कनका बहै है कट एक्शन ए एहन बुढ़बा मरो नहीं जाइ है रे कथी तू बजै छी फेरो बजी ता रे, कहाँ जब फाल हो जे एना के फाड़ ससुरा, दुआर हम इहे बुद्धि नहीं सीख कहि दे जो बड़ मार मारबो चल कर, काम कर फटाफट छोड़ दे बुढ़बा के अपने मन ठीक रह जाते आ ये ले इधर बारी में आ ई कैला एना छोड़ देने छियै माटी लगवा पड़ती त कैला छोड़ देने छियै आई हो बियाह के के करते बुढ़बा कथी से हमरा से पूछबे कि बाबा से पूछबे गेली कत की कहियो रे नाक कटा देल क्यों बाबू एक्शन कहता ए ए असगरुआ कहता जानी जाए साइकिल हकी है ए, हमरा सबके जमाना रहली है देखी त जानी जाए साइकिल में एना के नहीं भीड़ चली है बउआ हो तो बुझली तोहर सबके जमाना भौजियो जाय छै सब दिन जाय छी पढ़ाब तो की करबो काका उ जमाना चल गेलै हाँ लेडीज देखी ना। जेंट्स नहीं बुझै हाँ, भौजी है। आब उ जमाना चल गेलै पहले जेंट्स ठोकर मारी बुढ़वा चली बहिर, कुछ आब अपन- लेडीज ठोकर हाँ हो सुना ना हाँ गरचुन्नी काका के उछानपुर वाली ठोकर मार देलकै या हाँ। वही पर काका भरक गेल है देखी त ए देखी त ये ए, बुढ़बे कैले हड्डी टूट जाता है हमरा। टंकी कइने है बुझै छियै बूढ़ पुरान आदमी जा रहल है घंटे मार दे साढ़ हो के अरे वही घंटी कथी ट्रको के जो हॉर्न मारबी त बुढ़बा सुनतै हाँ, कहा बुढ़बा के था। काने न है वही रहे। नहीं सुने है ए। के रोड पर कैला चाली हो मार दे काका अब हम रोड पर नहीं चालू हो सुना ना ए रोड चले लागी है के का लागी रे तोरा सब फुचफुचा बुढ़ा ए, कोनो कोनो बात सार बुढ़बा सुन लै छै नहीं वो का तो भौजी के बात चला सुनी लागी। देखो ना सुना ना का हो हाँ हाँ तोहर सबके जमाना दोसर हो अच्छा आ अभी के जमाना तेसर है ए। लोग साइकिले महिला नहीं चल भी है अच्छा। वो मार दे अभी तो प्लेनो उड़ा भी है हाँ हाँ वो तिल गाड़ी हाँ हाँ बुढ़वा सुन लेलकै हाँ हाँ ए तब वो केना तू देखै छी ऊपर में हम सब देखै छी तऽ देखेबे नहि करै छै आ तू सब केना देख लै छी तनी जाइ तिल गाड़ी हकी छै। तब कहै छियौ हकै छै हमरा। बहिन बता आ कुकुर कटा ये के होइ छै देखो तोरा से बढ़िया कुकुर उछन्नरपुर। हां। ये वो हमरा ले थुथुर। हमरा जाय दो। हमरा थुथुर। काका के थुथुर। नहीं नहीं, अच्छा भौजी, आ जाओ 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 जाओ। हे काका, गलती सलती माफ करो। सॉरी कह दियो ना, सॉरी कह दियो ना। ए सॉरी बुझू पड़ले ना। जाओ, जाओ। कन्या माफ हमरा करही पड़तै। हो सॉरी कह जो। कथी सीढ़ी? ए सीढ़ी दिखा दे छी हम। ए सीढ़ी छी हम। हो से करा दे। चाहे तो हमरा जाके कोठा में लगा ले। हे भगवान। काका हे माफी मांगे जो, माफी भौजी, माफी मांगे जो। माफी? हाँ। अच्छा माफी हम मान लेलिए माफी। हम मांगे छी माफी हम। अच्छा। हमरा माफ करो। अच्छा ए असगरुआ। हाँ। माफ करही पड़तै, मुदा एगो चीज के तू पंचायती कर। कथी? अभी कोनो छाड़ा मर्दाबा पुरुष हाँ। एहन महिला के ठोकर मार देतै। हाँ। तो भर टोला के लोग के जमा करते तो वही जमे नहीं कर दे सार, वही छोरा के तो जे है से फुटबॉल बना देते। हाँ, तो हम जमा कराबे। नहीं नहीं नहीं, अपना गांव ए लेट होय हमरा स्कूल में लेट आ होय। जाओ ना बहिन, अपना गांव के बेटी पुतोह के बहिन बता है न जाने छी हम काका। हाँ। सुना कहै छियो कथी लागी ओते जोर से खिसिया गेल ह? हमर देव तऽ नौकरी करै छै बेचारा के, कथी कहै छै मजबूरन साइकिल चलबे पड़ी है, कोनो शौक से चलबी है। हाँ। अब एक दिन के बाद जे पैदले चल जाओ। अरे कहै छी टोकरी करी है, टोकरी साइकिल पर बनाबी है। हो टोकरी नहीं, नौकरी नौकरी पढ़ाबै छै। हाँ। पढ़ी है दूबा केहन बहिर है। हो पढ़बै है, पढ़बै है स्कूल में। ए हाँ। अच्छा अच्छा अच्छा। अपने गांव के कथी अच्छा कथी सुनलो? कथी सुनलो? पढ़बाबी है। ओ बच्चा धिया पुता के शिक्षा दे है, बुद्धि दे है, पढ़ाबै है, तो सब दिन वही दुआरे ओकरा साइकिल से जाय पड़ी है। अच्छा अच्छा। तै पर तोरा घंटी मारलक कान में तो तोरा भूर हेबे न करो, तू सुनलही न होइब तो ठोकर लागि गेल ह, तो ओहि में भौजियो के कोनो गलती न है। की कही असगरुआ, परसू खुना कुत्ता काटि ली। देखो एते लोग आदमी सब रोड काते काते चली छै, मरते लोग तोरा दुस्तो। ले ले जा। मैं कहिया है ककरो जा जा सुना ना, घरे जाके हल्ला फसाद न करी, अपने गांव के बेटी पुतोह छले बुझला? मैं करबै। जा। कत वाली कहली है? उछन्नरपुर वाली। नहीं जी नहीं जा। कट।